दर्शकवृंद नमस्कार। प्राइम टाइम में बहुत बहुत स्वागत है। हम अमित ठाकुर। मैथिली भाषा मैथिली साहित्य में सबसे पैघ योगदान जो यदि किनको छै तो ओ विद्यापति रहल छथि। ई नाम हम अहाँ सब गोटे जनै छी। हरेक साल विद्यापति जी के नाम पर विभिन्न कार्यक्रम सब होइ छै, हुनकर रचना सबके पब्लिश कयल जाइ छै, लगायत ओहिके कोर्स सेहो छै ओहिके नाम पर। ताहिके बाद अवसर पर अयला के बाद में विभिन्न के पुरस्कृत सेहो कयल जाइ छै आ हुनकर स्मृति जयंती सब लगायत अन्य अन्य कार्यक्रम सब सेहो होइ छै। यह विषय में आइ हमसब मुख्यतः केंद्रित भऽ कऽ बातचीत करऽ जा रहल छी आइके प्राइम टाइम में। अगहन 5 गते से 4 दिवसीय विद्यापति सम्मेलन होबऽ जा रहल छै। एकर विभिन्न कार्यक्रम सब हेतै। मुख्यतः आइ ओही संदर्भ में बातचीत करब। ओहिके लेल हमरा सबके साथ में छथि चंद्रमोहन चौधरी जी। चंद्रमोहन जी बहुत बहुत स्वागत है। Thank you, धन्यवाद। सम्मेलन जे होबऽ जा रहल छै ओहिके बारे में पहिले कनि जानकारी बुझे चाहै छी। 4 दिवसीय सम्मेलन छै, 4 दिन के प्रोग्राम सब की की रहल छै? सबसे प्रथम दिन जैसे बाबा विद्यापति के कार्यक्रम छै अहाँके, तऽ एहिमे जे छै 4 दिन के कार्यक्रम अहाँ कहलियै। एहिमे प्रथम दिन 5 गते मंसिर के, ओहिमे प्रदेश प्रमुख रत्नेश्वर लाल जी प्रमुख अतिथि छथि और विशिष्टमे प्रधानक डॉक्टर गोविंद चौधरी जी छथि, पंडित जी, और राजेंद्र विमल सर विशिष्टमे छथि। आ समाजके अन्य वर्ग सब सब रहता एहिठाम विशिष्ट उपस्थितिमे। और विद्यापति स्मारक पर माला अर्पण जे विगत 21 वर्षसँ जे स्थापना कालसँ जे स्मारकके जे भऽ रहल छै। स्थापना तऽ विक्रम संवतमे अहाँके 41 सालमे भेलै, 53 सालमे जेकर उद्घाटन भऽ कऽ जे भेल छै ओहिठामसँ जे छै कंटिन्यू भऽ रहल छै। मालार्पण केली, एहिके बाद जे माँ दुर्गा मन्दिरमे जाकऽ ओहिठाम जे छै बाबा विद्यापति पर जीवन पर कवि गोष्ठी होइत अबै छै। तऽ हमसब एनाहिते बीच बीचमे 1 दिनके कार्यक्रम होइ छै, 3 दिनके होइ छै, 4 दिनके होइ छै। अहू बेर 2075 अहाँके हमसब 4 दिनके कार्यक्रम रखने छी। आ दोसर दिन जे छै 6 गते नेपाल सरकारके अहाँके भौतिक यातायात जे मंत्री से प्रधानके रहे रघुवीर महासेठ जी प्रमुख अतिथि छथि। ओहिके बाद जूली महासेठ जी एकर जे माननीय छथि ओ विशिष्टमे छथि और अन्य वर्ग सब समाजके सेहो रहत, पत्रकार सब सब आदमी उपस्थित रहत समाजके और वर्ग सब। ओनाहिते अहाँके 7 गते ब्राह्मण समाजके जे राष्ट्रीय अध्यक्ष मैथिल महासंघके भगवान झा जी, हाँ, हुनकर प्रमुख अतिथिमे और किछु सांस्कृतिक कार्यक्रम नवीन मिश्र जी सब छथि ओ सब करता। बाबा विद्यापति पर ओनाहिते मालार्पण कऽ कऽ सब दुर्गा मन्दिरमे जाकऽ फिर कार्यक्रम सब हेतै बाबा विद्यापतिके जीवनी पर विशिष्ट। ई सम्मेलन जे भऽ रहल छै, अहाँ सब जे कऽ रहल छी, निरंतरता जे दै छियै, ई सम्मेलन के मुख्य उद्देश्य की राखि कऽ सम्मेलन करै छी अहाँ सब? सम्मेलन नहि छै, पर्व कहै छै, विद्यापति स्मृति पर्व जे छै अपनेके ओ प्रत्येक वर्ष अहाँके होइ छै। तऽ ओ स्मृति पर्व जे छै अपनेके ओनाहिते हमसब करै छियै। माला अर्पणके लिए स्मारक स्थलपर विशिष्ट गेस्ट सब जे अबै छै, नेपाल सरकारके उपराष्ट्रपति जी परमानन्द जी सेहो आयल रहथि ओहि टाइममे। 53 सालमे देवपाजी जी उद्घाटन केने रहथिन। आ 41 सालमे डम्बर नारायण यादव जे रहथिन ओहि टाइम पंचायती टाइममे अहाँके यातायात मंत्री ओहि टाइममे, तऽ ओ जे छै शिलान्यास केने छथिन। तऽ ओनाहिते विशिष्ट अतिथि अहाँके राजेंद्र विमल सर, मलंगिया सर, एनाहिते क्रम छै अहाँके सब बनल छथिन, सब विशिष्ट लोक छथिन। तेनाहिते विशिष्ट लोकके आबिकऽ ई पर्वके जे छै, हँ, एना तऽ बाबा विद्यापति अपने छथि, लेकिन तथापि जे जे प्रक्रिया होइ छै अपना सबके एहिठाम, विशिष्ट आदमीके आनिकऽ बाबाके विद्यापति बजै छथिन और लोकके ध्यान आकर्षण होइ छै, बढ़िआँसँ मीडिया रहै छै, सब धूमधामसँ होइ छै। सहभागिता विगत के तुलना में जो यदि बात करी, एते दिन से अहाँ सब कऽ रहल छियै, सहभागिता बढ़ैत जा रहल है कि की छै अवस्था? नहि, सहभागिता जेना छै तेनाहिते छै, ओ बढ़िते छै अहाँके। आब अहाँके आब तऽ युवा सब सेहो पैघ भेलै, ओहो सब बुझै छै, ओहो सब अबै छै, ओहो सब करै छै। एखन हमरे सबके एहिठाम मने कि हम हमरा बाहेक अगर केओ छै तऽ युवा सब छै। एहिठाम जे छै समाजके जे वर्गके आबक चाही, जकरा बुझायके चाही कि ई हमर सबके सम्पदा अइ, ओहन किसिमके आदमीके उत्साह नहि छै। तऽ ई एखन एखन एट the rate एखन के जे बात करि युवा सबके जे छै उत्साह बढ़ि रहल छै। युवा के सहभागिता भऽ रहल छै, लेकिन आरो आरो समाज के अन्य अन्य तबका से जे लोक सब आबऽ के चाही ओतेक सहभागिता नहि देखै छी। तऽ ई उत्साह के कमी, चाहे उत्साह में जे सहभागिता में कमी जे देख रहल छी, कैला भऽ सकैए? तऽ मानसिक यातना, पोलिटिकल कारण सब होइ छै, अर्थके व्यवस्था होइ छै, बेटी रोटीके प्रॉब्लम होइ छै, अनेक अपन घरायसी प्रॉब्लम से कऽ ओ सब समाजमे जे छै से हमरा लगैए व्यक्तिगत समय नहि दऽ पबै छै। लेकिन विगत अहाँके 10-15 सालसँ हम कंटिन्यू हम जे छै प्रत्यक्ष अप्रत्यक्ष रूपसँ हम जे छै अहाँके कंटिन्यू कऽ रहल छी। ओना हम जे छै निर्माणके समयमे रही, बीचमे बाहर गेल रही। एखन जेना अहाँ अन्य अन्य बात सब कहलियै, एहिमे आब हरेक साल अहाँ सब ई पर्व आयोजना करै छी, जेना अहाँ सब प्रयोग केलियै, एहिमे आर्थिक खर्च तऽ हरेक चीजमे होइ छै, कतेक तक भऽ जाइए? आब ओ कार्यक्रम केहन छै, एक दिने कार्यक्रम छै कि 2 दिने छै कि 3 दिने छै, 4 दिने छै। आब टेंट लगेबै, आब अहाँ बाँस गाड़ि देबै, ओ हम कोनो काम करै छी तऽ हम जेना अपन ड्रेस फिटनेस करै छी तऽ ओनाहिते हमर कामो फिटनेस रहै, सब लोक बुझै छथिन। तऽ हम पंडालो लगेलहुँ, आब 4 दिनके पंडाल छै, शायद हमरा बुझाइ 60-70 हजार रुपैआ एकरा लगतै। हँ, 4 दिन 5 दिनके, लेकिन विशेष रूपसँ बनबै छियै। हँ, कार्यक्रमे करबै तऽ आब गेस्ट सबके जे छै अहाँके ओ चीज जे छै हिनकर, हँ, कनिक जे छै सम्मान, कनिक सम्मान किसिमके होबक चाही। आब ओनाहिते हम पाग बना देबै से नहि हेतै, पागोके कनिक रूप रङ्ग होइ छै। आओर अहाँके विद्यापति जे स्मारकके, जेना विद्यापतिके लोक फोटो दै छै, जेना जानकी मन्दिर, जेना कोनो कोनो कार्यक्रम भेल तऽ जानकी मन्दिरके देलहुँ, विशेष कऽ कऽ बाबा विद्यापतिके कार्यक्रम छनि तऽ हम विद्यापतिके मात्र नहि राखिकऽ विद्यापति स्मारकके के अहाँके जे छै एकरा फ्रेम लगाकऽ विशेष सबके देबै। प्रसादी होइ छै 150 आदमीके, हँ, जे अबै छथिन पद बाबाके जे छै प्रसादी भेटक चाही। अंदाजन एहि बेरके लेल कतेक खर्च आबि सकै अहाँ सबके? आबि सकै 1.5-2 लाख रुपया आबि सकै। तऽ एहिके जे खर्चके व्यवस्थापन जे कयल जाय, चाहे जमा कयल जाय, ई कतऽ कतऽसँ अबैए? तऽ एकर जे छै जाहिठाम निर्माण भेल रहै ने स्मारक, तऽ ओ नगरपालिकाके एकर जिम्मा छै। आ ओना जे छै अहाँके नगरपालिकाके प्रक्षेत्र नंबर 4 मे जे छै अहाँके दाऊद जे छै वार्ड सबके देने छै अहाँके, हँ, जे एकर जे छै मस्जिद वगैरह ई सब होइ छै, जतेक जे छै सम्पदा सब छै ओकर संरक्षण करल, because ई सब जे छै एखन सिर्फ कागजमे सीमित छै, एक्टिव नहि छै। हँ, तऽ जँ एक्टिव रहितै तऽ ओ जे छै हमरा व्यक्तिगत विचारसँ ई जे काम जे छै अपनेके सरकारके करक चाही, सम्पदाके रक्षा। हम आबि रहल छी, आबि रहल छी। तऽ हमर जे एखन जे छै अहाँके एखन अहाँसँ बात जे कर रहल छी, हम जे छै जन समुदाय जी से हम बात कर रहल छी, तऽ हमरा एखन तक अहाँसँ बात करऽ काल तकमे आइ तक एखन तक 1 रुपैआ कतहुसँ नहि आयल, जबकि सरकार एकर बजट छुटिए छै। हँ, विभिन्न निकायसँ विभिन्न किसिमसँ विद्यापतिके नामपर कोष सब छुटियाइ छै, कोष सब अबै छै जनकपुर धाममे, because एहि स्मारकके लेल हमरा सबके एक सुक्का गवर्नमेंटसँ नहि भेट, नगरपालिकासँ भेटै छलै, ओहो नगरपालिकामे एखन बंद कयल गेलै एहि बेर, पता नहि लाल किशोर जी नहि देलथि हमरा। ई पर्वके तऽ जे खर्च जेना अहाँ कहली ने 1.5-2 लाख रुपया, तऽ फेर ई व्यवस्थापन केना हेतै? पर्सनल लेवलसँ अहाँ सबके तरफसँ होइ छै, सहभागी सबके तरफसँ, कि केना होइ छै? ई सम्पदा छै, है ना। अब सरकार नहि करतै तऽ हम छोड़ि देबै, तऽ ओकर व्यवस्थाके लेल हम ट्रस्ट आ ट्रस्ट समितिके अध्यक्ष छी हम, ओकर ट्रस्ट बनेबै, ओकर जेना जे एकर छै एकर एकटा कोष आबऽके वातावरण बनेबै, हँ बनेबै, विचार कऽ रहल छी। पहिलेसँ नहि छलै, पहिलेसँ आब की करबै, जाइ छियै ककरो कहै छियै तऽ ओ आदमी सब कहली ने उपस्थिति नहि छै, विभिन्न किसिमके देशके वातावरण सब देखबे कर रहल छै, पोलिटिकल कारणसँ केहन छै अहाँके अर्थव्यवस्था जे सब। महानगरपालिका, वार्ड, अन्य अन्य संस्था सब जे सब होइ छै, चाहे मैथिली साहित्यके नाम पर स्थापित संस्था सब, ओहियो सबसँ सहयोग नहि भेट रहल है एखन? सहयोग जे भी निकायके छत, जे निकायके जैसे संस्थाके जे भी सब ऑर्गेनाइजेशन करै छथि, जे सब करै छथि कार्यक्रम सब, हुनका सबके खास कऽ कऽ हम कहऽ चाहै छी, हिनका सबके मालूम हेतै, अपनोके मालूम हैत ई बात कि जकरा अहाँ जकरा सहयोग मँगबै ओकर अहाँके प्रमुख अतिथि बनाबऽके लेल प्रेशर भेटत। यथार्थ बात छै, अहाँके सार्वजनिक केओ नहि कऽ सकैए आओर प्रॉब्लम हेतै, because कार्यक्रम हम कर रहल छी तऽ हमर दायित्व हम ककरा लेब? अहाँ पैसा देबै, अहाँके हम राखब या अहाँ अपन राखब? हम अपनेके सर क्लियर करी बस कि हम कोनो भी राजनीतिक दलके या व्यक्तिके हम सोचिके नहि लायल छी, चाहे ओ राजेंद्र जी समापनमे 8 गते अबै छथि, चाहे ओ रघुवीर जी अबै छथि, चाहे जूली महासेठ जी अबै छथि, चाहे सरकार प्रदेश सरकार प्रमुख छथि, पोलिटिकल कारणसँ अबै छै, कियाकि हमर प्रदेशके प्रमुख छथि, हमहूँ संविधानके अन्दर छी, हम एना राजतंत्र पक्षधर छी, राजतंत्र राजावादीके मानै छी हम, लेकिन हमर करेक्टर हमर बढ़िआँ है तखन ओ सरकार सब एखन अबै छथि हमरा सब संगे। व्यक्तिगत हमर जैसे अध्यक्षतामे हम बता रहल छी, बता रहल तऽ अपनहु पर उठि सकै चंद्रमोहन जी जे ई राजनीतिक व्यक्ति कैला। हम बता रहल छी उहे बात, हम उहे बात बता रहल छी अहाँके। हम संवैधानिक अंग के व्यक्ति के बता रहल छी, संविधान में जे आदमी जनप्रतिनिधि के बता रहल छी, जे जनता द्वारा जे चुनल गेल छै। हम कोनो हारल आदमी के नहीं बता रहल छी। माननीय छथि, माननीय मतलब की भेलै ओ जनता संविधान ओकरा इज्जत देने छै और शास्त्र कहै छै कि जे संविधान के जे इज्जत, जे संविधान जकरा जे छै मानै छै जे अहाँके राज्यके अहाँके रक्षक ये, ओकरा अहाँ जे सम्मान दऽ सकै छी, ताहि तहत लाबि रहल छी, not a political. आब अहाँ देखैके दोसर नजरिया अहाँके, अहाँ सोचबै कि हम एहिमे अध्यक्षता करब, हम एहिमे जे छै अहाँके विशेष अतिथि बनब, हम प्रदेश प्रमुखसँ ज्यादा बनब, हम राजेंद्र महतो से पहले बनब। No no no, this is protocol. आ प्रोटोकॉल के अंदर आइए आप सम्मान है। मतलब एहन अहाँके प्रेशर छै, यदि हम सहयोग करब तऽ हमरा, हाँ ओहि लेल नगरपालिका एखन अहाँके सहयोग रोकलक। हम डायरेक्ट कहै छी अहाँके। की बात भेलै नगरपालिका? नगरपालिका के इएह बात भेलै कि हुनका हमरा पगड़ी ककरो बनै छै, डाँड़ हमरा बनबऽ, हम तऽ ककरो व्यक्तिगत नहि बनै छी अहाँके। ई तऽ अहाँ छुटियाल छियै तऽ गवर्नमेंट हमर हक ये, आँय अहाँ अपना घरसँ तऽ नहि दऽ रहल छियै। आँय ई बात किनका तरफ से? मेयर, मेयर की डायरेक्ट मेयर साहब लाल किशोर के बात कर रहल छी भाई। हाँ लाल किशोर जी के हम मैसेज केने रहियै कि हुनका कि मैसेज हमरा पासमे है, जीवित ये, हाँ हम रिकॉर्ड हमरा पासमे, हिनका बच्चा हिनका से सब चीज अपने धियापुताके रखने छथि। हाँ हिनका जे जीतलकनि जनता पब्लिक ओहि हिसाबसँ जे छै अहाँके सरकार गवर्नमेंटमे प्रतिनिधित्व होबाक चाही, नहि कि अपना बेटाके बेटीके। ठीक छै, होइ छै, सब रखने छै, हाँ लेकिन ओकर एकटा सिस्टम होइ छै। खैर जे किछु, हम हिनका बेटाके मैसेज केलियनि, बेटाके फोन केलियनि, हाँ कि हमरा जे छै भैयाके प्रमुख अतिथि राखऽके लाल किशोर भैयाके, हाँ हमरा अहाँ जवाब दिअ। कोइ रिस्पॉन्स नहि अहाँके। जब हम खुद हमरा फोन केलक एना ओना बात, हम हिनका घर पर गेलियै, हम कहलियै अहाँ नहि आउ मुरली चौक पर, हमही अहाँके घरमे अबै छी। हम गेलियनि घर पर, हम सारा बात रखलियनि। तथापि आउ हिनका ऑफिसमे कार्यालयमे गेलहुँ, आ कार्यालयमे अहाँके 7 नम्बरके वार्ड सेहो रहतनि, हाँ हुनका आगूमे हम कागज फाड़ि देलियै। ओ कहलखिन ब्राह्मण सब एहिठाम नहि दै छह। बताउ तऽ ई जिनका सबके लबै छै ओकर सबके नाम हटा दह एहिमेसँ। हम लेटर देबै तऽ हमरा कहऽ नहि पड़तै, हम के एते हम सारा चीज देबै ने यौ, कार्ड सहित, कार्ड देने छी, कार्ड सहित लेटर पैडमे लिख देने छी हम कि फलाँ फलाँ व्यक्ति फलाँ फलाँ क्रमसँ हमर कार्यक्रम एकरा सबके हम नहि करबऽ, नहि करबऽ तऽ आब ओ शब्द हम प्रयोग नहि करऽ चाही, लेकिन कोइ व्यक्तिगत तऽ संस्था नहि छै। मतलब सहभागी होबऽ नहि चाहलथि, सहभागी होबऽ नहि चाहलत। आ सहभागी होबऽ चाहलत तऽ हुनकर अपन डिजाइन रहल कि हम प्रदेशो प्रमुखसँ पहिले बनब, because हम बाजि रहल छी प्रदेशो प्रमुखसँ पहिने बनब, प्रथम दिन हमर कार्यक्रम रहत। हम मंत्री जी से सेहो रिक्वेस्ट केलियनि, शायद प्रोटोकॉल हुनका नहि मिलतै, शायद ओहो नहि आबि सकै छथि, रघुवीर जूली जी आबि सकै छथि, रघुवीर जीके प्रोटोकॉल नहि मिलता, प्रदेश प्रमुख पहिले छथिन। लेकिन हम ई कहऽ चाहै छी कि हमरा घरके आदमी छथि, हाँ यो महाराज के हम संवैधानिक विपक्षमे छी एखन, लेकिन अहाँ तऽ सब आदमी तऽ साथे आन्दोलन केने छी, साथे अहाँ सब मांग लायल छी जनता से कहिके, अहाँ सब अपनामे किया लड़ै छी? लड़ब तऽ हमरा चाही, हम नहि लड़ रहल छी, हम अहाँ सबके सम्मान दऽ रहल छी। संवैधानिक विपक्षमे छी हम, मर्यादित किसिमसँ मर्यादित विपक्षमे हम छी। हमरा हमरो संविधानमे जे छै हम जे पक्षधर छी, हमर एहिठाम जे छै उपस्थित संविधानमे नहि रखने छै, हमर विरोध छै, लेकिन जे छै ओ विरोधके मने संविधानके विरोध करबै नहि, बुन्दागत कतहु हमर विरोध यऽ संविधान। मतलब कार्यक्रम में जो यदि हम आयब तऽ हमरा हिसाब से कार्यक्रम हो, हाँ तऽ सीधा, हाँ हाँ सीधा बात, because very good, सीधा बात कि हम आयब, हम कार्यक्रम करब, 50-60 हजार रुपया हम अहाँके देब, अहाँ राखू। एहिसँ पहिले जे छै हमर, अहूसँ पहिले जे छै अहाँके 74 मे हमही केने रही, तऽ ओहूमे कि धर्मेंद्र जी रहत, दीपेंद्र जी एखन अधिवक्ता जे बनल, मुख्य न्यायाधिवक्ता बनल रहत या अधिवक्ता रहत, ओसब रहत 74 मे। ओहूमे गेली तऽ अहाँके नगरपालिका हमरा सेहो नहि केलक, because काम केलाके बाद हमरा 24 कथी कथी चेक देलक ओ, हाँ अहाँके ओहो नाश्ता पानी कथी कथी कहि कऽ हमरा जे छै चेक देलक ओ अपनामेसँ। हम ओहो तुरंत काम कऽ कऽ हम जे सार्वजनिक अपना फेसबुक मार्फत कऽ देलियै। अहाँ काम केलाके बाद हमरा किया दऽ रहल छी अहाँ? या तऽ पहिले दी अहाँ, काम केलाके बाद अहाँ देखा रहल छी कि हमरा पाइ लऽ रहल छी अहाँ। हम तुरंत ओ पैसाके जे छै हम सार्वजनिक कऽ कऽ काम कऽ कऽ देखा देने छी, रंग रोगन कऽ कऽ। हम एखनो जे छै अहाँके जे छै रंग रोगनके लिए हमरा व्यक्तिगत पैसा लागल, अहाँ नगरपालिका नहि दऽ सकब, वादा केने रहै कि अहाँ रंगाउ। हाँ हम हुनका अथी कहलियै पेंटरके कि केहन किसिमके नगरपालिका रंगबै छै, रंगाउ, तऽ गेरुआ कलरके रंगि देलकै, कहल गेल। हम ठीक छै कोनो बात नहि, आब अहाँ करवा रहल छी तऽ ठीक छै, बाबा विद्यापति सबके छथिन, ओ सब तरह गेरुआ जाइ छथि, है ना, अपन जे छै राष्ट्रीयता बुझबाक चाही, से हम लालकिशोर व्याससँ अनुरोध करबै। विदेशी तऽ ठीक छै, हमर सबके छिमेकी छै, ओकरो वफादारी रहक चाही हमरा सबके, लेकिन ओ सुरक्षित रहत, हमहूँ सुरक्षित रहब। विदेशियो सबके बुझक चाही कि हमसब सुरक्षित रहबै तखन आजू बाजू सुरक्षित रहत, लेकिन हमरा सबके स्वयं राष्ट्रीयता पहिले प्रथम रहक चाही। मतलब रंग में राष्ट्रीयता झलकै छै तऽ नहि, गेरुआ रंगसँ ई सब चीज जोड़नाइ कतेक सही? माइंडके बात कर रहल छी हम, सब आदमी बुझै छी, अहूँ बुझै छी, हमहूँ बुझै छी, बहस कऽ सकै छी, बहस करैके रास्ता छै, ओहि तरफ हम नहि जायब, लेकिन माइंड गेरुआके मतलब की बुझा रहल छै से एहि चीजके हम बहस नहि करऽ चाहब, सब जानम समझा करू, सब बुझै छी बात। विद्यापति स्मारक के बात अपने के लिए, रंग रोगन के बात एखन उठेलिए जे अपने से करऽ पड़ि रहल छै, शुरुआते से ई परिपाटी रहल छै जे सहयोग कम अबै छै चाहे नहि अबै छै, कि एखन ई अवस्था आबि रहल छै? ई रिकॉर्ड अहाँके नगरपालिका से देखऽ पड़त कि नगरपालिका वा जे गवर्नमेंट कतऽ कतऽ के विद्यापति के, बाबा विद्यापति के नाम पर दै छै, और मुरली सर बाबा विद्यापति चौक पर जे छै एकर बजट कतेक एलैए वहाँ सब अनुसार, आ कहियो किछु छै तऽ अहाँ सार्वजनिक करू, ओकरा नहि छै, अहाँके न्यून छै खतम। एखनो जे अहाँके 5 लाख गवर्नमेंट पर्यटन मंत्रालयसँ आयल छलियै 1-2 साल पहिले, ओहूमे जे छै अहाँके साइकिल मोटरसाइकिल कथी कथी सब अहाँके मांग केने छलियै 5 लाख कोषमे। अहाँके जे कोष अबै छै अहाँके, ओ कोष अहाँके विद्यापतिके नाम पर जे जीवन पर लिखने छै, जे एकर संघर्ष केने छै, जे विद्यापतिके जे स्टेचू हेतै कतऽ ओहिपर लागल चाही, नहि कि एहिठामके अहाँके ओ बेहतरमे कोनो छै अहाँके विद्यापतिके कोनो संस्था अहाँके, हँ ओ जे छै अहाँके टेबुल कुर्सी सारा चीज फेसबुकमे सार्वजनिक केने रहै गवर्नमेंटके। विभिन्न विभिन्न कोषके जे बात कहलियै ने, बहुत रास कोष सब छै, ओकरा सबके फंडो अबै छै, चाहे ओ सरकारी तौर से होय या गैर सरकारी तौर से होय, कतौ ने कतौ से तऽ फंडिंग अबै छै। एतेक कार्यक्रम होइ छै ओहिके नाम पर विभिन्न इवेंटो कही सेहो सब कयल जाइ छै, एगो कोठामे सम्मेलन कऽ देलहुँ, कतहु कऽ देलहुँ, तऽ फेर अहाँ सब तक कैला नहि पहुँच पाबि रहल, एहिके आवाज उठा रहल छी अहाँ सब? देखियौ, जे चीज गवर्नमेंटके डिसीजन होइ छै, जे चीज एहिठाम नगरपालिका प्रमुख छै, CDO प्रमुख छै, बृहत्तर प्रमुख छै, ओकरासँ बहस करऽके लेल जे छै हमरा जे या तऽ हथियार उठाबऽ पड़त। गवर्नमेंटसँ केना लड़बै हम? आँय बात करबै, डिस्कस करबै, गवर्नमेंट नहि टेरै छै। आँय बात भेलै अहाँके? बहुत जगह बात, बहुत जगह चिट्ठी छै जे जीवी सबके हम चेक करेने छी, मनमत तक नहि कह पाबै छी केओ, एतऽ प्रॉब्लम छै। आब एहिमे प्रॉब्लम हम CDO से डिस्कस करबै काल्हि तऽ हमरा तऽ ई दोसर रूपसँ आबऽ पड़तै, नहि प्रमुख से हम करबै, सबके सिक्योरिटी छै, सबके बंदूक देने छै पाछूमे रहऽवला, ओकरासँ हम की बहस कऽ सकै छी? बातचीत तऽ कयल जा सकै। ओ सब सारा प्रक्रियाके कई बात कहि रहल छी हम कि बाध्यता भऽ के ओ सब चाहै छै कि तू हथियार उठा। सबके धियापुताके देखने छियै सबके। आ माओवादी के छै बाबा? माओवादी गोतमे ज्वालामे के छै? अमेरिकासँ आयल छै, हमर अहाँके भाइ छै, अहाँके ओकरा सबके गुमराह केने छै अहाँके। हाँ सही बात छै, माओवादीमे हमर भाइ है, हमर हमर भतीजा हेतै, हमर भाइ हेतै, गोतमे ज्वालामे अनेक विभिन्न भूमिगत छै, एखनो देशसँ बाहर छै, ओ सारा हमर भाइ सब छै। हमसब शायद भऽ सकै कतेक आदमीके साथ खेलल हेबै हमसब। हाँ ओसब ओकरा सबके जे छै बनाके एकोटा आदमी सब सत्ताके मारि कऽ रहल, गोइतो सब आयल आब धियापुताके मरबाके, माओवादी धियापुताके मरबाके आयल छै महाराज। हाँ ओ काम सब हम अपना बच्चा एखने हमर भाइ सबके विरोधमे हम बन्द करबा देलियै। की कहत हमरा गार्जियन सब, मोहन तू करबबै छै, हमर आत्मा नहि मानै छै, हम बैक भऽ जाइ छी हम। नहीं तो बातचीत के जरिए से बहुत कोशिश केली, बहुत कोशिश केली, बहुत कोशिश, लेटर बाय कोशिश केने छै। अब जरूरत पड़ल कतेक बेर पत्रकार सब रिस्पांस नहीं अबै छै, रिस्पांस नहीं, अब रिस्पांस एकेटा आदमी कि अपन देखबे करै छै, अपन धियापुताके पालै छै सब। मरऽ कालमे जे छै अहाँके जनसमुदायके धियापुता मरै छै, आ सत्तामे जाइते मात्र अपन बेटाके फोन पकड़ा दै छै, डायरी पकड़ा दै छै। फंडके मिसयूज भऽ रहल छै, फंडेके नहि, पोलिटिकल सेहो मिसयूज करै छै। हाँ आ फंडके तऽ करबे करै छै। अहाँ देखियौ ने कतऽ नहि कऽ रहल छै, सब राजशाही जीवन जी रहल। बातचीत जारी रहबे करतै। एखन प्राइम टाइम में समय भेलै छोट छिन व्यावसायिक विश्राम के, विश्राम के बाद चंद्रमोहन जी संगे के बातचीत हमसब जारी रखब। व्यावसायिक विश्राम के बाद प्राइम टाइम में फेर से हम अमित ठाकुर अहाँ सबके स्वागत करै छी। हमरा सबके साथ में छथि आइ चंद्रमोहन चौधरी जी, हिनका संगे के बातचीत भऽ रहल छै विद्यापति पर्व के विषय में, जे कि अगहन 5 गते से शुरू होबऽ जा रहल अछि। 4 दिवसीय रहल छै, विभिन्न कार्यक्रम सब लगायत एहिके केना कऽ कऽ आयोजना हेतै, एकर उद्देश्य सब की रहल छै, यावत विषय में आइ के प्राइम टाइम में बातचीत कर रहल छी। ब्रेक के बाद अहाँके फेर से स्वागत करै छी। धन्यवाद। बातचीत भऽ रहल छै ई पर्व के बारे में। कनिके दिन पहिले अहाँ सब मुरली चौक पर, जनकपुर धाम महानगरपालिका के मुरली चौक पर विरोध प्रदर्शन केने रहियै, सड़क नहि बनल छै, ओ विरोध में प्रहरी के सेहो कनि बढ़िया जकाँ परिचालन भेलै, हल्का मुठभेड़ जकाँ भेलै, ओ अवस्था केना आबि गेलै? तऽ सबसँ पहिले कार्यक्रम हमर नहि रहा, ई कार्यक्रम अहाँके विद्यापति राधा कृष्ण युवा कमिटीके संस्थापक अध्यक्ष हम छी। ओहिठामके भाइ सब जे छै अहाँके ध्यान आकर्षण करेने रहनि कि 5 गते जे छै प्रदेशके प्रमुख राष्ट्रके मंत्री जी और विशेष गेस्ट सब पाहुन सब से एथिन आ किछु इंडियोसँ अबै छथिन, तऽ हुनका सबके जे छै हमसब स्मारक पर जे अहाँके बाबा विद्यापतिके जे करबै कार्यक्रम स्मारक स्थल पर, और एहि बाटे जे छै दुर्गा मंदिर जेबै गेस्ट सब, तऽ पानि सब बार बार हम फोटो रखै छी, पानि सब ई सब छै, गन्दा सब छै, ढेपा टेपा छै। और ई भाई सब हमारा संगे लाल किशोर शाह जी के जनकपुर उप महानगरपालिकाके जगह जे सड़क जे छै छुटियाबैके बात भेल रहै, तऽ ओहिठाम जे छै हम हमरा भाई सब जे छै पर्सनल मेयर जीके बैसा देली, कतहु मेयर जी नहि सकथिन, बैसा देने रही हम, हमरा साथ फोटो सब घिचने छथि। फेर फोटो मेयर साहब बहुत निकलै छथि, घिचा कतहु कतहु हट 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 फोटो घिची, तऽ आदमी सब हटाकऽ हमरा फोटो लेलक, ठीक छै, हमर आदरणीय भैया छथि। तऽ ओहिमे अहाँके भाई सब जे छै ओ ध्यान आकर्षण करेलकै सी डी ओ के पत्र मार्फत, दर्शा मार्फत, दर्ता कऽ कऽ ओ सी डी ओ साहब जिलाके पठेलखिन, शान्ति सुरक्षा व्यवस्था कायम कऽ कऽ ओ बात सब केलखिन। ओहिठाम प्रहरी सब अपन जे छै, प्रहरीके हम दोष नहि देबऽ चाहे, प्रहरीके ऊपरके आदर्श होइ छै एकर सबके, ऊपरके आदमी होइ छै पोलिटिकल टचसँ अबै छै, हँ जब तक पोलिटिकल टचसँ नहि एतै, एस पी एहिठाम पोलिटिकल टचसँ आयल छै भाट भण्डामे, हँ सी डी ओ एहिठाम बाट भण्डामे अबै छै, कोन पोलिटिक्स कोन पार्टीके कोन पार्टीके आबि रहल छै, तऽ पोलिटिकल ओ ध्यान आकर्षण करबैत रहै। हमर अहाँके मोबाइलो तोड़ि देलक, अहाँके हम देखा रहल छी, एकटा भाइ रहए अहाँके फोटो लैत, हँ ओकर जे छै मोबाइल प्रहरी तोड़ि देलकै, जानकी चौकीके रहै, कोनो महत्व रहै, है ना। तऽ ओ अहाँके जस्ट ओहिमे कहलकै, तऽ भाइ सबके कहलै, तऽ भाइके अवरोध केलकै, अवरोध केलकै तऽ युवा छै अहाँके, अहाँ युवाके कोनो धक्का मारि देबै, क्यों रहतै, ओ धक्का मारलकै, ओ धक्का मारलकै, ओ तऽ नहि बुझतै, हम बुझै छियै ने, जिम्मेवार छियै हम बुझबै, जिम्मेवार जकर जिम्मेदार आदमी बुझतै, हम संस्थापक छियै, हमरा नहि नीक लागल हमरा भाइके ऊपर हाथ छोड़ै छै से, हम टुल्लू टुल्लू देख बैसके देख नहि सकै छी, हम एलियै एक्शनमे, तऽ गलत न गर्नुहोस् तपाईँहरू। तऽ सी डी ओ साहबबाट इजाजत लिएर कार्यक्रम गरेको, ध्यान आकर्षण मात्रै हो, सडक रोकिया हामी होइन, ध्यान आकर्षण गराएको। जुन बेला यो भाइहरू जति बेला थियो गरेको त्यति बेला तपाईँहरू पुलिसहरूले यो आउनुभयो किन तोड्नुहुन्छ भनेर त्यो कसैले सोधेको? आज चाहिँ हामीले तोडिसकेपछि जुन बाटो चेपेको थियो, जुन कानुन बमोजिम मेयर साहबले भन्नुभयो त्यो हामीले सहयोग गऱ्यौँ, उहाँलाई तोडेको होइन, सहयोग गऱ्यौँ, उहाँ सक्नु भएन। तैके बाद जे छै अहाँ जे छै अहाँ सड़क नहि बना रहल छी, ई देखा रहल छियै अहाँके वीआईपी रोड छै, बार बार मेयर साहब बजै छथिन वीआईपी रोड छै, हँ ओ वीआईपी के अहाँ नहि बना रहल छियै, एहि कारण नहि बना रहल छियै, एहि बाटे लोक जेतै तऽ हमसब कहबै कतेक दलित छी, मेयर साहब देखबै छथिन कतेक दलित छी, ढौआ दिअ। एक सेकेंड, एगो बात तऽ इहो छै ने चंदू सर, सर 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 एक प्लीज, ओ देखै छथिन। दोसर बात मेयर साहब जेनाहिते कहलखिन हमरा ई ब्राह्मण सबके केना नहि कहै छ, हँ ई अहाँ की देखबै छी, जातिवाद कर रहल छी, माने ब्राह्मणके एहिठाम लोक मानै छै, विद्यापति चौक छै तऽ ब्राह्मणके जनसमुदाय ज्यादा छै, हँ ओकरा सबके केना रखबै, कोनो जनसमुदाय नहि छै, सब एक छै, कोनो ब्राह्मणवाद नहि छै एहिठाम। ओ माइंड हटाके काम कऽ दियौ, विकास करू सब जगह, सब जन मिठा, सबके बढ़िआँ। अहीं कहऽ चाहि रहल छी जे ओ जातिवादके गन्ध अबै छै अहाँके उम्हरसँ, ओहि तरफसँ? अहाँके की बुझा रहल अछि हम बाजि रहल छी, अहाँके हम जे बाजि रहल छी कि अहाँ की अर्थ लगा सकै छी, लगाउ ने अहाँ, हम एहि पर बहस नहि करब, हम अपन बात रखलहुँ हँ, अहाँ की बुझि सकै छी हम जे बात बजलहुँ से? सड़क जे बनि रहल छै एखन, सबके मालूम छै जे भरि जनकपुरके सड़क एखन अस्त व्यस्त छै, विभिन्न जगह काज भऽ रहल छै, इहो कारण भऽ सकैए जे अन्य जगहके कार्य व्यस्तताके कारण ओतऽ सड़क नहि बनि पाबि रहल छै, चाहे यदि ढिलाइ भऽ रहल छै तऽ अहाँके हिसाबसँ की कारण भऽ सकैए? जेना एखन अहाँके बता दी, विद्यापति मुरली चौकके मुरली सरके अहाँके प्रथम नम्बरमे रखने छलियै, अहाँके डॉक्यूमेंट छै, अहाँके प्रथम नम्बर रखने, प्रथम नम्बरमे रखलाके बादोमे नगरपालिका महानगरपालिका जे नाम रखियौ, नामे मात्रे छै, काम उएह छै जे नगरपालिकासँ पहिले होइ छलै, पंचायती जे छलै नाम ओहूसँ खतम छै अहाँके जे किछु, तऽ ओ जे महानगरपालिका भेल अहाँके ओ ओकर काम जे छै अहाँके एखन अहाँ जब एक नम्बरमे रखने छी तऽ अहाँ करियौ, अहाँके जखन सब चीज काम भऽ गेलै, डॉक्यूमेंट प्रक्रियासँ घर उठा देलियै, घर जे आदमी निवेदन जे आदमी जे अवरोध करै, एकटा सड़क छै अहाँके, ओहि सड़कके हमसब हटेलियै, चिट्ठी तक हम व्यक्तिगत आदमीके पुलिस चौकीमे लऽ गेलियै सहमति करा कऽ, एतेक बदनाम भेलियै हम, आँय हम हमरा लोक कहलक कि मोहन तोरा कारण जे छै हम हटा देलियै, आब तू बनाबऽ, अहाँ तोड़ली तऽ साथमे, लेकिन बना नहि रह, बनबै छी तऽ हमरा तऽ पूछब नहि, आ कोइ आवश्यकतो नहि, लेकिन अहाँ बनाउ, समय पर सीमा पर जब सारा काम भऽ सकै छै। एखनो एखन अहाँसँ बात कर रहल तखनके बात कहै छी, जखन एखनो काम भऽ रहल छै तऽ हम कहलियै कि पहिले अहाँके पुरवारी साइड जे स्मारक से सी डी ऑफिस जाला वाला ओ रोड बनाउ, ओ गेट से ओ ढुका देलखिन हँ रास्ता जाहिमे विवाद छै एखन अहाँके जे अगला साल ओहिमे तोड़ शुरू कऽ देलखिन हँ। ओना विवाद होइ कि विवादके कारण नहि बनबै छी, ओ मेयर साहब देखबै छथिन हमरा पास टाइम नहि यऽ, काल्हि कार्यक्रम यऽ, एखनो अहाँ रोड तोड़ि रहल छियै, एखनो अहाँ खुनि रहल छियै, एतेक दिन कैला सुतल छलियै मेयर साहब? अहाँ प्रश्न पूछि रहल छियै, ओना अहाँके प्रश्नके कोनो फरक नहि पड़ल, पता नहि की अहंकार यऽ, जनता सब देख रहल यऽ। काज समय पर नहि भऽ रहल छै। हजुर, ओहो गुणस्तरीय नहि भऽ रहल छै। उप महानगरपालिका के तरफ से बार बार ई अबै छै बात जे हमरा सबके पास सीमित स्रोत साधन, ताहिसँ विलम्ब भऽ जाइए काज करब। कथीके स्रोत साधन अहाँके कमी अहाँके पता कथी की कारण छै? अगर वैकेंसी केना निकालै छी अहाँके टाइम है, अहाँके जनता एहिठाम रोजगारी से मरि रहल है, अहाँके स्रोत साधन नहीं है। नेपाल गवर्नमेंट अहाँके बजट दर एडीबी के अहाँके बजट छै, ओकरा पास कोन कमी छै जे अहाँके लोन देलक? ओ जनताके लोन छै अहाँके, ओ हमरा पर हमरा मालूम है अहाँके, अहाँके पता नहीं हमरा आबऽवला बच्चा अगर जो जन्म लेतै अहाँके छै हमर, अहाँके एखन बियाह नहि भेल, अहाँके बियाह हैत ओकर बच्चा बियाह भेलै नहि भेलियै, अहाँके बच्चा आयत ओहो कर्जदार यऽ अहाँके, मालूम है? हँ, कसो कारण कर्जदार छै अहाँ, अहाँके कारण हमरा कारण यऽ। एहन बेवकूफ सबके जे अहाँ प्रतिनिधि बनबै छी, अहाँके कलंक लागत, अहाँके आबऽवला बच्चा अहाँके अहाँके पैदा नहि भेलै, धरती नहि देखने छै, ओ धरतीके बोझ लऽ के एतै। उस्तो स्थिति छै यार हामीहरूको। हमर अहाँके बाते छोड़ि दियौ, कतेक मानसिक तनावमे रहै छी। शायद तही लऽ कऽ विद्यापति कार्यक्रममे जन समुदायके एतेक उत्साह नहि रहै छै। युवा सबके कथी छै, बापके कमाइ खाइ छै, यश करै छै, लगो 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 लगल छै। कार्यक्रममे काल्हि जेना काल्हिसँ शुरू कऽ रहल छी अहाँ सब, सड़क एखन तक नहि बनल अइ, कहि रहल छी वीवीआईपी गेस्ट सब आबि रहल छथि, आ ओहिमे कठिनाइ हेतै। कठिनाइके साथ इज्जतमे सेहो पड़तै हमरा सबके, बाहरो आदमी सब हेतै। कनिक दिन पाछा चलै छी, जखन भारतीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आयल छलाह, देखल जाइ छलै जे रातारात सेहो सड़क बनि जाइ छै, आब जे गुणस्तरके होइ लेकिन रातारात सड़क बनि जाइ छै। ओहनो अवस्था तऽ एहिओके लेल तत्काल कयल जा सकै छलै जे टेम्पोररी सड़क कहुना कऽ कऽ बना दी, ओहिके विषयमे किछु बातचीत भेल? उप मेयर जीसँ रीताजीसँ बात भेल रहै, रीताजी कहलखिन देखऽ भाइ ओहि टाइममे तऽ गलती कऽ लेलियै, सौँसे रोडमे भूर भऽ गेलै, हँ आब फेर बना दियै तऽ फेर भूर भऽ जेतै। तऽ एहिपर जे छै हमरा बहस हम नहि करब, लेकिन कैलाकि हमरा पास टाइम छलै बहुत, हम कहै छलियै। आब ओसब विभिन्न किसिमके विभिन्न किसिमके बात सब अबै छै, अहाँ किछु बजबै अहाँके किछु प्रक्रिया दऽ देत, किछु अहाँके दोसर चीज दऽ देत, है ना, माइंड डाइवर्ट कऽ देत या डिस्कसके लेल वर्ड डाइवर्ट वर्ड दऽ देत, अहाँ एहिमे उलझि जाउ, है ना। कतेक उलझबै, पावर छै, शक्ति छै, सरकार छै, पैसा छै, हथियार छै, कतेक अहाँ बहस करबै? हम बहस करऽ नहि चाहै छी हम ककरोसँ, है ना। आब जाहि विधि राखे राम तही विधि रहिए, संविधान जिस तरह से इज्जत कर रहा है उस तरह से हम हैं, क्या करेंगे। कम से कम जेना हेतै कार्यक्रम तऽ हेबे करतै, कार्यक्रम तऽ धूमधाम से हेतै, कहियो नहि भेल छै नहि हेतै, त्यो त हुन्छ, त्यो त गर्छु। चंद्रमोहन चौधरी जी अपने भाई लोगों के साथ कर रहा है, युवा लोगों के साथ, चाहे सहयोग भेटे चाहे नहीं भेटे, कौन नहीं नहीं भऽ सके ककरो सद्बुद्धि भऽ जाए तऽ बादोमे दऽ दे एखन तक, लेकिन नहीं भेटल। 1 रुपया आइ बात कर रहल छी, 1 रुपया हमरा ककरोसँ कतहुसँ कोनो संस्थासँ, जबकि हमरो सबके एहिठाम बहुत संस्था सब छै, कतेक आइ ओहो बात छै सो कहै छी कतेक देतै। दुर्गो पूजा भेल छलै, अहाँके 14-15 लाख रुपया खर्चा भेलै, कैलाकि धूमधामसँ करऽके छै, दै छै के देतै? हँ उएह सब दै छै। नगरपालिका जे छै हमर पंडाल खोलि देलक ओहू टाइममे, सड़क बनायब हमर रिक्वेस्ट केलक वार्ड अध्यक्ष जी, मेयर साहबके फोन दऽ कऽ बात करेलक हमर सुदर्शन भाइ कि दादा त्यो रोड खोल्नु, यसो पन्डाल खोल्नुपर्छ, हँ र बाटो बनाउने। हम कहलियै विकास विरोधी हामी होइन, म तुरन्त आदेश दिन्छु हटाइदे पन्डाललाई विकासको नाममा। म भाइहरूलाई मिटिङमा म रिक्वेस्ट गर्छु भाइ यसो छ, मेरो भाइहरूले पनि होइन विकासको कुरामा हटाइदिनु, पन्डाल अपने खोल दिया, खोलवाया सो किया, लेकिन ये बेइज्जती किया हमको मेयर और वार्ड अध्यक्ष ने। कार्यक्रम के जे मूल प्रसंग छै ओहिसँ हटि कऽ कनि आबी, जनकपुरवासी छी अहाँ, हमहूँ सब एतै रहै छी। 1 सालसँ कनिक बेसी समय भऽ चुकल छै निर्वाचन के आ काज सम्हारल जनप्रतिनिधि सबके। 1 साल के दरमियान में जनकपुर में विभिन्न बदलाव सब देखल जा रहल छै, ओ बदलाव जुन रूपेण छै लेकिन छै, कार्य सब देखल जा रहल छै, आब ओ ओकर स्पीड जे होइ से अलग बात छै, लेकिन 1 साल के काजसँ विभिन्न जे काज सब भऽ रहल छै, एगो जनकपुरवासी के हिसाब से कतेक संतुष्टि है? कोन काज? कोन काज? सड़क निर्माण कहियो, चाहे रंग रोगन कहियो, सड़क चौड़ा कहियो। जनकपुर के विकास के बात करबै खास कऽ के मात्रे राष्ट्र के कनि रह दियौ। विकास एहिठाम अहाँ एकटा बात देखा रहल छी, हम अहाँके एकदम खुलिके कहै छी, हिनका जनप्रतिनिधि सबके, हिनका सबके जन समुदाय जीके बजट अहाँके एहिठाम जे छै जगह जगह पर मंत्रालय खोलि देने छै, ओकर गाड़ी सबके हेतै, ओकर सिक्योरिटी हेतै, दिन भरि उएहसँ पैँ पूँ करै छै, आदमीके चलनाइ रोड जे छै चलऽवला नहि छै, आ दिन भरि पैँ पैँ करै छै, सबके साइड करवा दै छै। आँय अच्छा ई प्रॉब्लम तऽ छेबे जतऽ जे छै रिक्शाके अहाँके ट्रैफिकके व्यवस्था नहि छै, गरीब आदमी सबके देखै छी ट्रैफिक, हम तऽ कतहु रोकि दै छियै, हम हँ खोलि दै छियै हवा, हम कहै छियै हे भाय कमतीमे रोडके व्यवस्था करी ताहिके बाद खोली, कतऽ लगेतै कहना भाय, ट्रैफिक अपन नियम छै, हम ओकर कोनो, लेकिन आब व्यवस्था करियौ ने, अहाँ सड़कके चौड़ाइ करियौ, व्यवस्था करियौ, रिक्शा कतऽ लगेतै। ठीक छै अहाँके खोलि दै छी, ठीक छै। हमरा कहऽके एहिठाम मेन बात छै अहाँके कि एगो सी डी ओ एकटा जिला चलबै छलैए, ओकर सुविधा गवर्नमेंट दै छलैए, एगो सिक्योरिटी लगायत अन्य सुविधा। एखन अहाँके कएटा मंत्री यऽ अहाँ सबके एहिठाम, सिर्फ ओकर कए गो सिक्योरिटी छै, ओकर कए गो पी ए छै, एकर कए गो बॉडीगार्ड छै। बजट तऽ हमरा तऽ थप कऽ नहि आबि रहल है, आँय प्रदेश छुटिया देलियै, 7 गो जिला 8 गो जिला 8 गो जिलामे धऽ देलियै, 22टा जिला 23टा जिलामे साथ सीमित भऽ गेलहुँ हेँ। हँ ओहूमे अहाँके जे छै ओहि सीमितमे अहाँके कतहुसँ कोनो बजट नहि अबै छै, ओहिमे जे छै अहाँके जे राष्ट्रके सुविधा लै छै, राज्यके सुविधा लै छै, ओ राष्ट्र विखंडन बात करै छै, राष्ट्र टुकड़ाबऽके बात करै छै, ओकरो सुविधा जे छै राष्ट्र दै छै हमरे अहाँके करसँ, ओकरो सुविधा भऽ ओ कतऽ जेतै। मंत्रालय मंत्री सब छै ओकरा सबके सुविधा जाइ छै, तहन एगो सी डी ओ जिला अहाँके लेल अहाँके कतेक मंत्री सबके खुआबऽ पड़ै छै, ओ बजट कतऽसँ हेतै। ओ विकास नहि होबऽके कारण प्रमुख कारण इएह छै अहाँके, आ भ्रष्टाचारी ओहिपर जे छै अहाँके हँ जे छै टाइकोट पड़ि कऽ बैसल छै, काज नहि भऽ रहल छै। अहाँ सएह कहऽ चाहि रहल छी, काजके साथ साथ भ्रष्टाचार सेहो भऽ रहल छै, काज तऽ हेबे नहि करै छै, ऊपरसँ भ्रष्टाचार छै आ जनता पर कर लादि रहल छै, जबकि हिनका सबके पार्टी निर्देशन देने छै कि कर अहाँ जनकपुर धामके जे मेयर साहबके कहने छै ओ ककरो नहि बुझै छथिन एकरा, डायरेक्ट हम ककरो कोनो नाम नहि लऽ रहल छी, ओ विचित्र किसिमके ई ओ शैलीमे जा रहल छथि। आ पता नहि हम हिनकासँ ओहिमे बहस नहि करबै, ओकर आदमीके होइ छै ओहिमे हम हिनकासँ बहस नहि करबै, ओ जनता बुझतै की करतै से। कार्यक्रम के एकदम अंत में छी, फेरसँ आबी अहाँ सबके जे भऽ रहल है कार्यक्रम आब काल्हिसँ शुरू भऽ रहल छै, एखुनका अवस्थाके जँ यदि बात करी एहि बेर सहभागिताके हिसाबसँ आ जाहि किसिमके माहौल छै जनकपुरमे सड़क विस्तारके लऽ कऽ कतेक उपस्थिति देख सकै छी अहाँ सब? ओ तऽ अहाँके लाइव करऽ पड़त, हमर रिक्वेस्ट हेतै, बढ़िआँ छै, बढ़िआँ बढ़िआँ। हँ एनाहिते 100 150 अबै छै। हँ आ ओहिमे आब स्वाभाविक प्रदेश प्रमुख जी हेथिन, मंत्री जी हेथिन, है ना। आब हिनकर प्रोटोकॉल की होइ छै, भऽ सकै मंत्री जीके नहि नीक लगै अपन कैंसिलो कऽ देथिन, क्योंकि प्रोटोकॉलके बात उठि रहल छै, है ना। एहिके बाद भऽ सकै ई जे छै अहाँके ब्राह्मण समाजके भऽ रहल छै, ओहिठाम समुदाय छै। एहिके बाद जे रघुवीर महाशय जीके ई हिनकर की नाम छै राजेंद्र महतो जीके क्षेत्र छै, हँ ओहूठाम हुनको चाहऽवला छै, जितेने छनि। हँ तब ओहि किसिमसँ भऽ सकैए, लेकिन हम जे छै संवैधानिक अङ्गके बजा कऽ हमर इच्छा छलै कि लाल किशोर जीके एनाइ हेतै कि किनका? लाल किशोर जीके, लाल किशोर जीके हम आमंत्रण केने छियै, हम कहने छियै कि अहाँके जिताबऽमे पार्टीके नाम नहि लेने छियै हम, हिनका अहाँके जिताबऽमे जे छै राजेंद्र महतो जीके हाथ छै, राजेंद्र महतोके जिताबऽमे अहूँके सहयोग छै। हँ तऽ अहाँके प्रोटोकॉल जे छै हुनकासँ जे छै कनि अथी अबैए अहाँके, अहाँ विशिष्टमे रहू। हँ त्यो अहिले पनि आमन्त्रण उहाँलाई गर्दैछु म, एखनो भैयाके आमन्त्रण करै छी, भैया प्लीज अहाँके हम गोर लगै छी, कैलाकि अहाँ जे छै निर्माणके जे छै संस्थापक सुन्दरदास शास्त्रीके बाद अहीँ अध्यक्षता केने छी लाल किशोर भैया, आओर अहाँके जे छै अन्य उपस्थिति एना बुझाइ छै घरमे जे छै कोनो शुभ काम भऽ रहल छै, एहिमे जे छै कोनो भाइ चाहे भैयारी काका जे रुसि कऽ चलि जाइ छै ओ कार्यक्रममे मन नहि लगै छै, जे किछु छै क्षमा कऽ कऽ आबि जाउ से हम विनती करै छी। आ नहि तऽ हमरा कहब तऽ एक दिन कार्यक्रम बना देब अहाँके, लेकिन हमरासँ सम्पर्क तऽ करू, फोन तऽ उठाउ। एखन तक सम्पर्को नहि भऽ नहि करै छै सम्पर्क, हमर फोने नहि उठै छै, हम काल्हिो फोन केलियै नहि उठेलखिन, अहाँके हमरा मोबाइलमे छै। खैर कार्यक्रममे एलहुँ, समय देलहुँ, बातचीत केलहुँ एते खुला रूपसँ, कार्यक्रम बढ़िआँ जकाँ होइ से शुभकामना। Thank you. बस दर्शकवृंद, आइ के प्राइम टाइम में हमरा सबके साथ में बातचीत करऽ के लेल छलथि चंद्रमोहन चौधरी जी। मुख्यतः विद्यापति पर्व पर हमसब बातचीत केलहुँ, जे कि काल्हि यानी अगहन 5 गते से शुरू होबऽ जा रहल अछि 4 दिन के लेल। एखन समय सीमा समाप्त होइत अछि हमरा सबके। हमसब फेरसँ अगिला दिन कोनो अतिथिके साथमे कोनो विषय पर बातचीत करैके लेल उपस्थित हेबे करब। ता धरिके लेल हम अमित ठाकुरके विदा दिया। अपन टेलीविजन देखैत रही। नमस्कार। ठीक।